ई लहान के दृश्य देखबै छी। लहान में पड़ै छै छारापट्टी एकटा गांव छै। छारापट्टी गांव के चौरी के दृश्य देखा रहल छियै। ई जे देख सकै छियै चारू बगल जे छै हरा भरा देख सकै छियै, ई राहरि छै। राहरि छै ने बाबा, ई राहरि छै जकरा राहरि दालि कहै छै। इएह छै राहरि दालि। पूरा चौरी में देख सकै छियै कते हरियाली छै। तऽ बाबा अपने के नाम कथी भेलै? भोला शाह। भोला शाह भेलै। आ घर छारापट्टिए भेलै। राहरि जे छै लगेना छै पूरा चौरी में लगल। पूरा चौरी एकदम हरियाली छै। हो देखो ने पहिले हमरा सबके चौरी कते मजा के छै। ई लहाने में पड़ै छै? लहाने में पड़ै छै। नगर पालिका कथी? लहान नगर पालिका वार्ड नंबर 19। लहान नगर पालिका वार्ड नंबर 19 में पड़ै छै। 19। पूरा चौरी छै एहिना हरियाली। एकदम ओहो सब मस्त एनहर छै। सब साल लगबै छै कि केना ई? सब साल, हम सब सब साल लगबै सब साल अपनो लगेने छियै? हाँ। आब जे छै एहिमे कथी लगेबै अखन? एहिमे प्याज के बीज खसेने छियै। ए। धान के बुट्टी में लहसुन रोपने छियै। ए। रहरिया सीम बुनने छियै, तोर बुनने छियै, गहूम बुनै छियै, राहरि छै, अनेक किस्म के चीज। बहुत बढ़िया छै फसल। धान उपजले बड़ी बेस्ट। ए, धानो बहुत नीक उपजल। बा कमाल धान, 5 मन के कट्ठा तऽ सबके हरदम। एक कट्ठा में 5 मन? 5 मन। चौरी में बीच में रोड छै एकटा जाय वाला। पूरा चौरी के नजारा देखा रहल छी। धान के बुट्टी देख सकै छी जे काटना छै, ओकरा जोताइयो कर देना छै। आ आड़ि पर पूरा प्रत्येक आड़ि पर पूरा चौरी में ई राहरि लगेना छै। पूरा हरियाली से चौरी के सजा देना छै। चौरी में रोड बनायल छै ने बीच चौरी में, एही रोड से जाइ छी पूरा चौरी के दृश्य देखबै लए जाइ छी। कते नीक लागि रहल छै देखै लए, कते सजायल छै राहरि से। छारापट्टी नाम छै एहि गाँव के, लहान नगर पालिका में पड़ै छै। पूरा चौरी तऽ नहि घुमा सकब, एहिठाम से देख सकै छियै जे पूरा चौरी में ई राहरि लगल छै। एहिमे पूरा चौरी में एहने किस्म के राहरि लागल छै। और बिजली के तार देख सकै छियै। फेर से बाबा से एकटा बात बुझै लए चाहै छी जे एहि चौरी में एक कट्ठा में 5 मन जे उपजाउ होइ छै धान, तऽ एहिमे की की दै छै, कोन खाद दै छै, कोन हिसाब से ई खेती करै छै? बाबा कोन धान दै छै जे एक कट्ठा में 5 मन उपजाउ होइ छै? जेनाकि अहाँ सब कहै छी सोना मंसूली। सोना मंसूली धान छियै। एहिमे 4 किलो के हमसब कट्ठा डी ए पी दै छियै कदवा बेरमे। एहिमे आधा किलो जाइम यूरिया मिला के जे छै तखनी कदवा के जे छै से धान के हरियाली जे कनि के कऽ के अपना अथी जे भेल, जेनाकि रोपलक आ अपना पावर में जे हरियरी आयल, तकर बाद जे छै से हमसब सब पूरा चौरी में जे सब खाद छिटलहुँ अपना पावर में एलै तब। आ तकर बाद जे छै से अपन बढ़ैत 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 में फेर जे छै से धान अते अते भेल तऽ यूरिया मारलहुँ 1.5 किलो के, 1 किलो के, जकरा जे भेल से मारलक। आ तब लास्ट बेरमे फेर 1 किलो के मारलक। मानि लिअ एहि किसिमके चौरी दोसरो गाँवमे छै तऽ एना माटि नहि छै तेहन। एहि चौरीके माटि कनि दोसरे हिसाब, माटियो हिसाबसँ छै। एहि चौरीमे जकरा 10 कट्ठा खेत ओ बढ़िआँ गिरहत छै। 10 कट्ठा छै तऽ ओकरा घरमे 50 मन अनाज जेतै। आ हमरा सबके एकटा खूबी आओर छै, जेना धान छै ने, धान काटलकै, धानेमे जे छै से मौसरी आ खेसारी आ आलस बुझै छियै? आलस जकरा चिकना तीसी कहै छियै, चिकना कहै छियै से। आलस, हाँ। हँ, तऽ ई छिटली धानेमे तब होइ छै। आ जोति के बुनबै तऽ नहि हेतै। जोति के बुनै छै तऽ नहि। नहि। धानेमे छिटऽ पड़त। धानेमे छीट देलहुँ तऽ एकदम ओतेक गद मारल। फेर तऽ ओहिमे से जे छै आलस निकालै लए दिक्कत होइ छै ने? आराम केना निकालै छै? आ फटकि बना कऽ निकालि लै छै ने। धानमे तऽ छिटली तऽ धान काटि लेलकै तऽ ओ रहि गेलै, ओ हेतै बैसाख महीना। ए धान कटनी भए जाइ छै तकर बाद ओ जनमबे करै छै। जनमबे करै छै। हाँ। ताबे धानेमे छिटला से ठीक रहल, किएक तऽ हाल रहै छै कनि जबगर, तऽ एहिमे जनमि गेल, सबटा जनमि गेल, धान काटि लेलियै, ओकर गाछ एते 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 रहल। आब जे छै से बहुत देखै छियै खेतोमे इएह बुनल छै। ए, एहि खेतोमे नीचामे? नीचामे एहि जोतलाहाके बगलमे इएह बुनल छै।